सार बैठल बैठल तारे 4टा प्लेन ऐसे उड़ि। तो कथी करबै, कोई कामो तो नहीं हो। हे तऽ बात है, की करू नहीं करू, कोनो उपाय लगो न रही सुखरा। हम की कहै छियौ? हाँ। चलती हम की बेर कहूँ घूमे सावन में? घूमो जाए के मन करे। हाँ, ओना तऽ हमरो बेसी दिना भऽ गेल घुमला। तो अपना टोल में तो सब तो विदेशीये है। सही बात कहै छी, ओकरो सबके जे लऽ जेबै ने तऽ सारी अपना सबके कथी के खर्चो नहीं बेसी होता आ कथी के ओकरे सबके ढोआ से काम बनि जेतै। आइस मौज कऽ के घूम लेबै। आ घुमियो लेबै। एना करै छी तऽ सबके घरे घरे जाइ छी कह कि जबै बाबा धाम घुमा, जबै बाबा धाम घुमा, आ जे जे कहती ने तकरा से ढोआ लगा। होतै, चल ना तऽ। आ कते के ढोआ लगेबी? ए पहिले कतेक आदमी जती, के सब जती, आदमी ओतिया लेबै तब ने ओहि हिसाब से फाँट लगा दे। सही बात, साहब 1000 रुपया थोपे के अथी कर, चल अपना सबके फायदा हो। चल ना देखल जती पर। टाइम से शुरुआत कर ले। कर ना। क्यों नहीं बिगड़ गेल? बिगड़ गेल तऽ गेल डॉक्टर का। ए कोई नहीं छी। सरलाही वाली है। सरलाही वाली? आ घरे नहीं छी क्यों? ए सरलाही वाली भौजी। तारे तोर बेटो बेटी होती पढ़त या। कते भेल के? बाहर आउ ने कनी। कान में तेल धके छी सुतल। कान में तेल न धले छी, कान में भूज भे गेली न। ए से बात है, काली गा हम सब जाय छी बाबा धाम। बाबा धाम जाय छी? हां, ओते खुश नहीं हो, जाय से पहले बात करू। हमरो लेले चलू ने। लेने त जाय त कथी अहाँ के हम कन्हा पे बैठा के लेने जाय? आय आइए हम अहाँ के कन्हा पर कला बैठ। देखी देखी भौजी खिसिया गेल, सास तोरा बाजे के तमीज ना हो। आ कहली गा जइबै? हां। सच्चे? हां, सच। कसम? कसम से। ई त ओके हौ। एगो। त कहली गा जे भी जे खर्च बर्च लागत से तिरबी नै? आइए बाबा धाम जबी त हम खर्च बर्च न तिरबी तो वहाँ जाबे। ए सब तिरते, सब के सब विदेशिया है। आ ओये जाके कहू जे नाकुर नुकुर केलकी ने त सार तोरे टंगबू। ए त ओये कोन जरूरी ले जाके पैसा आयो ने ल ले। ओही समझा के कह दिसे रूल सब। कहली कि अहाँ के खाली ढोआ दिय पड़त, खानाय पिनाय फलना चिलना सब कुछ जीपे में रहत, हर चीज। हां। कते पैसा लेबी छै? उ बाद में कह, पहले आदमी जुटा लै छी। अहाँ ओके छी ने? हां, हां त जाउ घरे जाउ ताले तो। ताले हम आदमी आर ओटी अबै छी। एगो त भ गेलै। एगो त भ गेलै, आब दोसर बच्चा। कहबै ने त सबके भौजी, पाकी भौजी। सार सब घरे में घुसिया गेलै। कोई नहीं। आ भौजी छियै? तोहरे से सुन तू बजो। के चिकरी कथी भेल? है खाली भैया जोरे रहै छी फोने पर लागल, एते कस के हल्ला करै छी तब अबै छियै। त भैया जोरे नहीं फोन पर अभी त केकरा जोरे रहबै? हम कहाँ के छी कि हमरे जोरे रहू फोन पर लागल, भैया जोरे रहू। कहली गा कोन काम कहू ना? कहली गा हम सब जाइ छी बाबा धाम। बाबा धाम जाइ छियै? हां, जइबै? हां, हमहूँ जाइब। ओ भाई त मन में छल कपट केला रखने छै, सीधा क्यों न जाइब आ चाहे नहीं जाइब। हां, जाइब। हां त जाइब त एना कहू त ई त ओके भ गेलौ। त भैया से नहीं पूछबी भौजी? हम कतौ जाइ छी त भैया से पूछ के जाइ छियै, आ ओना भैया हमरा कुछो कहबो नहीं करैत रही, तब त मोन हम तब चलि जाइ छियै। जाइब हम। एके बाजे तते छूट क देने हवा। अरे साफ देखी छै ना? हर देख लेली हम। कहली गा त ढवा करी कनी बेसे से भ लेब। पैसा के कोनो हमरा कमी से काल्हि हमर मर्दवा 1 लाख रुपया भेज दे। हां। त 50,000 ध ले, बेसी नहीं। हां, ध लेबै। सार की ही ध लेबै। अच्छा नहीं कोनो बात। त ओके छी ना? हां, ओके छी हम। त ठीक है, सोम के निकल के है। हां, जाइब ना त हमरा एक हल्ला क देब। आ शनि के निकल के है। हां, त निकलबै त हमरा अहाँ कहि देब, तभी जाइब ने तभी कहि देब। हां त हां, अहाँ अपन पैकिंग उकिंग कले रहा, बीच में फिर धोखा नहीं देब। हम जाइ छी अभी त बाजार साड़ी उड़ी किन लेबै आ पैकिंग क लेबै। आ होती जाओ। होती जाओ त। चल अपनी दोसर घर देखै। दूगो त भेलो। दूगो त भ गेलै, आब केकरा घरे जेबै? चल ना आगा बहुत विदेशिया पार्टी में। कहले हौ मामा जेबो बाबा धाम, मर्दे नहीं बजी छा, नहीं हो ढवा कौड़िया, नहीं हो त हमरा सब ला है the देबो। मैनेज भ जतै। नहीं बजी चलाई नहीं नहीं जतै। सुन सुन, यो कोई जे आरो भ जेती ना त सबके कमे कमे ढोआ में भ जेती। अब भ जेती त एक दू आदमी औरो ज्यादा भ जेती त ठीक रहती। से त भ जेती, लेकिन केकरा के कहाँ के देखलो में नहीं है कोई गांव में अब नहीं। ए हगलेटवा वाली भौजी है। ए हटलेटवा वाली त अब वो ये हटलेटवा वाली भौजिया भाई वो नहीं कथी तके छियै नहीं आउ ना अहीं के कहै छी। एने आबे। हां बौआ कथी कहै छियै? आ कहली गा से जाइ छियै घूम बाबा धाम। बाबा धाम बाबा धाम जाइ छियै? हां। ए त जाउ न त। अहूँ के पूछे अइली हम सब कि अहूँ जेबै? ओना त जैतियै बौआ लेकिन ढौबे नहीं होबो हमरा ल कथी ल के जाउ। ओ भाई जेने यहाँ के ससुर कंजूस छले तेने अहूँ छी आय मरब त ढवाला के ऊपरी जायब कह दही त भाई जारे जवानी ताले मौज करू ना। उ बात नहीं है बौआ ढौआ छले ना अहाँ के भैया साल के पठैने से बौआ के स्कूल में भेज देलियै। आ कते ढौआ लेब अहाँ? 1 लाख 1.5 लाख? 1 लाख लगे कथी करब? त कते लेब? ए छोड़ ना भूला तीरथो धाम जाला उ कंजूसी करै छी त। ये बौआ कंजूसी के बात नहीं है ढौआ जे रहती ना त जैतियै धाम घूमेला कथी है लोग के। देखियो भौजी जते जे ढौआ लगती ने ओते हम अहाँ के देब आ भैया जे पठात ने त हमरा अहाँ the देब बस बात खत्म। त ठीक है the देब। त आप जेबी ने? हां जाब लेकिन अहाँ के भैया हमरा बात कहीं नहीं कहू कते ढौआ कर्जा ल लेलेबो। दूर भाई नहीं तो न भैया जाके बात कलू गना के धामो घूमे जाए लागी बात कहते। वो तो जाइ छी हम बात करो त। एक त कहियो जाय नहीं टोला के मौगी सब आ लइयो जाइ छी तैयो नहीं जाय हबा। अब कहली ना जायब त जायब। जेबी नहीं? हां जायब। ओके? हां ओके। पूरा टोला में सबसे ज्यादा कंजूस, सबसे ज्यादा कंजूस है सर। हमरा विचार से एकरा घरे होती 1 साल पे 1 बेजी माछ मछली। वहाँ ओहो अभी छी कि ना अभी छी ओ नया साल के दिन अभी। अच्छा ठीक दो आदमी त भइए गेलौ। हां अब लेकिन भरपूर भ गेल ना। आप गाड़ी वाला से बात करै छी? चल गाड़ी वाला से बात करब नहीं त ठीक रह। चल सामानो सब कते महग भ गेल है उच्चे रास्ता में लकी लकी नच नच के फेंक दे टांगो मोधरा जैतियै। 70 वाली भौजी है कथी कहै छियै? देखियो ना हम सब त छिछरी पटिया the देली लेकिन वही दिन लागे क्यों नहीं सहकारी कि कोनो गाड़ी वाला की नहीं जेबे। ए बाबा धाम जाय के प्लान बनै छै तै खातिर। हाँ, सब आदमी के ओटिया ले लिया गाड़िए नहीं होई। गाड़ी नहीं होइया? नहीं होई। ए मार कोन के गाड़ी रहे ए टाइम के सब बुक भ गेल है से। हां सब बुक भ गेल। अहाँ के नजर में कहो देखल हबा? ओना त हमरो की कहै छै भाई के गाड़ी छले त ओ बुके भ गेल है लेकिन एने सुनू ना एगो बात कहै छियै दीपक बौआ नहीं है? दीपक बौआ गाड़ी लेलकै ये स्कॉर्पियो। ए ए उ मुंगबा मुंह वाला? आ जे कहू अहाँ हम देखलियै ओकरा गाड़ी के हमरा कहबो केलकै भौजी हम गाड़ी किन लियै भोज खुआब के। ए तो ओकरा ल है? हां तो चलू ना बात करा दू ना। हम ही बात करा दू? हां हां तो चलू ना अखनिये बात करा दै छी। ओइ खातिर कहलु त चिंता करै छियै ओकर गाड़ी कहू रिजर्व में होतै कि ना तो दोसर गाड़ी व्यवस्था क दे तेहन आदमी है। तो भ गेलै त चल बुझ त इज्जत बच गेलै यार। हां तो बच गेलै कि ओइ में कथी बात है गाड़ी मिलते रहै है। एक कपड़ा लाग जाए है गद्दा माटी सब कइल जाए है ना ई जो गाड़ी में आ जाए नहीं कार में आओ ना बौआ आओ देखै छियै ये गाड़ी है। ये गाड़ी है? हां ओना नहीं छुइयो स्केच लाग जात रहे है त हमरा सब के हाथ में कहूं सीमेंट लागल से स्केच लाग जाता है। ऐसे कहू ना काम कथी है काम के बात करू ना। यो बौआ ताई के बात करू ना। हां काम है त कहू ना। सुनी आइए बौआ हमरा देखते मतलब और पानी कर लगे छै गरहा के लाग देलिए मुंह से उजर नहीं करबे गाड़ी के त केना होते त तोरो मुंह मुंह से उजर गरहा गरहा। हां हां गरहा ये ना सुनू ना गाड़ी भाड़ा में ल देबा? हां भाड़ा में ल जेबे त भ जेते की। एने सुनू ना बाबा धाम जेते बुझलिए आ कहिया जेते से दिन अथी कर लिया आ पैसा कौड़ी के बात शनिवार के शनि दिन के जेबै। सैटरडे के शनि दिन। हां हम कहलिए दीपक बुआ बात मिल जेते बुझली बात मिल जेते त कते रुपया लेबे से कनी कही ना। कनी अपने देखा अपने गांव के छी पैसा के बातचीत कर लू ना। पैसा के बातचीत हम केना करबै हम त ड्राइवर भेली ना। है बार दे तू कुछ नहीं पहिने बंद कर। ना अहीं चलबै छियै ना? हम चलबै छियै लेकिन ई के सारा पैसा हमर भैया लगानी करने है। ए कहीं देर पोछा पोछी बंद करके बात त करला ना। हां कहां तोर भैया कहां? हमर भैया के नंबर दो छै ओकरा जरे बात कर लिया। डॉक्टर जल्दी जल्दी कर। 4 दिन के लागे जेबा कि 5 दिन के लागे? 4 दिन के लागे। 4 दिन के लागे। नंबर नंबर का कौन कौन नाम जेबा से कह ना। मात्रा अच्छा ठीक है ओकरे से बात कर लिया। 98076 98076 लिखला 98076। हां 92 से 92 से कते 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 बोरा के 98076। हां इंग्लिश में 98076 980 90200 भेलै 90200। हाँ। हाँ हाँ लास्ट में 9 लास्ट 0 में 2 0 लास्ट के बात केली भऽ गेल। 98 076 लगै छै फोन। लगे। लगै छै तऽ ठीके, जे बात करऽ के है ने से ओकरे से कहला ना। नाम ओकर श्याम ठाकुर भेलै। हेलो, हाँ, अपने श्याम ठाकुर भेलियै? आ कहलियै गाड़ी छलै भाड़ामे लऽ जाइके, आउ ने कनि गाड़ी लऽ, कथी काम हब, घर ही आउ। हाँ, यह है, बेसी दूर नहीं, यह है घर। ए मर्दे, त जब दाम ये अहाँ गाड़ी तऽ के हमर घर नंबर देख- देल जरूरी रहल। हम नहि अच्छा अच्छा, नहीं नहीं, कोनो बात, लू हम अबै छी। अच्छा। जायब। अहाँ सब चल जाउ, हम भैया लग नहि जाइ छी, बात हम कऽ सब लेब। अबै छी तऽ बात करके। हाँ, एकदम सेफ जर्नी रहता, हम रहबे ड्राइविंग में ना, कतौ कुछो के खरोतो नहीं होता केकरो। मिलाइए के नहीं बात करे ले। जाना जे नहीं मिलतो वो तो हमरा ला मिला ले। होती फोन। बुझला? तऽ अहाँ लग कथी मिला लेतियै? तऽ हम मिला दै छियै। आब हम कह जे हमर खर्चा है ड्राइवर के हाँ। से माफ कर देबे, और कथी? ए, तऽ तकर मतलब अहाँ घुमैये लए जेबै से बात नहि? घूमे ला जेबे तऽ ड्राइवरो के खर्चा दिए पड़े है ने। ये हम गला के लाज के देब ने, तऽ कतौ घुमै लए जेबै तऽ हमरो लऽ जायब। हाँ हाँ, का ओतऽ से एबै ने बाबा धाम से, हाँ। अहाँके भरत आब लऽ जायब नहाय लए। होते होते लऽ जायब। देखियौ तऽ, देखियौ तऽ, आम ओतऽ उधर गेला। ए, हमर मुँह तऽ पहिले से उजर यऽ तऽ।